घरमे कहि आनि कऽ ई बुढ़बा रंग अबीर फिचकारी टोपी सबटा आनि कऽ घरमे गोदामसँ आनि कऽ भरि देने छै आ के बेचतै के लेतै तकर कोनो गम नहि छै बुढ़बाके कोरती फिकिर नहि छै टेंशने नहि छै कोनो चीजके केना पैसा निकलतै एते बाजार खसुआ सब नहि तऽ दिल लगुआ से हमरा घरमे सब टबा भए गेल यऽ सुतल यऽ टीवी देखैया मोबाइल ओहीसँ पेट भरतै आ ओहीसँ आमदनी एते एते जे पैसा फँसि गेल छै से ऊपर कहिया हेतै कहिया ऊपर हेतै बाजै छियै लेकिन निबदी मारि कऽ टीवी देखै छी आ मोबाइल सुनै नहि छी हैं रे दिन लगुआ सब बाजार खसुआ अरे उठ के आना या ना रे ए छर्रा पट्टी वाली कथी ले हल्ला करै छै माय बाप के हुड़िया ला हल्ला करै एक छै दिन मोबाइलो देखले तू खाली हल्ले करै रहै छै खाली हमही छियै छर्रा पट्टी वाली छर्रा पट्टी वाली गामो के नाम तऽ रहुआ ने छर्रा पट्टी तऽ कोन पट्टी कहबो छर्रा पट्टी तऽ हमही बनेने छै गाम के नाम छर्रा पट्टी भेलै गामे के नाम छै तऽ सएह गाम ने नैहरा के ना लेबो अते पसार लेने छथिन आ हल्ला करै छथिन तकरै छथिन कथी कहै छथिन से कहै बोलो से हम गदा गहार करै छै हल्ला करै छै हँ तऽ कथी सजना दी बलोए से हल्ला करै छै तो हाँ आ श्याम लए ले बुझली ई दुनू टबा एगो सेटा सामान एहूमे एहूमे हम पूरे देने छौ लाभ लखै के कीन कऽ कीन कऽ के ई लाब सब ई सब के लाभ लखै कीन कऽ बुढ़वा लाबलकै हँ तऽ बुढ़वा के गोदामसँ। पठा देथिन हम नहि जेबै बेचऽ लए बेटा के पठाबै तऽ हम नहि एक जेबै चमेटा देबो ने मुँहे लाल कए देबो ओहि ने टका एतै टका जे फँसि गेलै अपना बूढ़ सूढ़ छै से जेबे ने करतै जवान जहान पठेतै कनिया बोरिया के टोल पर तोरा आरके जेबही ने तऽ तो? दाम छाप नीकसँ बुझै छी हमरा लोग 10 टका 20 टका 50 टका गजबजा दै छै हिसाबमे कयल नहि होइए। हँ, झगड़ा करे लए बुझै छथिन आ बेचै लए नहि बुझै छथिन। हम नहि जेबै, कहि देलियै तऽ कहि देलियै। झगड़ा तऽ मुँहेसँ ने करै छियै आ हिसाब तऽ हम नहि बुझै छियै। हमहूँ नहि पढ़ल छियै, हमर माय बाप नहि पढ़ेने छै। ए, बेचै खातिर कहै छी। बेचै खातिर कहै छी। आ एकर गेल लोक रहियै देखै लए तऽ कहली जे कहलियै कनि बच्चा कते पढ़ल छै तऽ कहने रही हमे 10 क्लास छै। झूठे के कहै। अखनी बेचै खातिर गरू लग छै की कहै छै हम पढ़ल नहि छै। हम बिसरि गेलियै ओ गप बिसरे वाली नहि छै 10वीं। बंधा से कोबी सोचि आलू भात खिया देलियै एते टा मोटा लाग गेल लोक जाय लए बेचै लए हम नहि बेच लेबह तऽ आओर बढ़िआँ ने हेतऽ पैसा ऊपर भए जेतै पैसा आइ गे। फँसि गेलै। हमरा कहू तऽ हमही टा घर में देखै छियै ने और लोग नहि देखै छै? श्यामो जेतै बौओ जेतै तोहूँ जा ने। ओकरे दुनू टा दए देतै पठा देतै हम नहि जेबै। ऐ ओ दूटा खाना खा लेतै गे। तऽ ई चलि जेतै ने हम अंगना मे गाय माल के देखबै अपन। हमरा कहै छौ ने हम नहि बुझै छियै दाम छाप कते कहबै नहि कहबै सबमे लिखल छै छौड़ा तू जे काम पढ़ि करे कऽ बेचबी। काम करे तऽ पला पला एकर कते दाम छै एकर कते दाम छै एकर कते दाम छै डिब्बा के कते दाम छै हम की जाने गेलियै हम जेबो तऽ गजरे के दोबरा केना एबो। काम करबै तऽ हमरा कते प्यार से कहै छथिन लेकिन हमरा एकटा साड़ी भांगि गेल छै भूर भए गेलै से कीन दै छथिन भंगला किने अच्छा छै ले सी जो सी कऽ। बेच के या 1.5 लाख हमरा फँसि गेल छै 50,000 यदि नफा हेतै तऽ बढ़िआँ साड़ियो किनबो ब्लाउजो सजो। माय गे 1.5 लाख में बिकता? 1.5 लाख फसल छै गोदाम से बुढ़वा सामान डेढ़ आनि कऽ लाख हमर बाबू पीस नहीं हिसाब देलकै। कर सकते हैं। ओ सबटा ने रस्सा रस्सा बेचबै ने बिक्री भए जेतै। माय गे कथी के हल्ला छियै गे? कथी गाना छै घरे में सामान सड़तै। सामान बेचै लए जेबै। सड़तै तऽ लोग एक क्षण टीवी नहि देखै छियै एते लोग बाजतै दुआरि पर गे। बोली केहन छै बोली केना पर गया अरुआ ठप। ए नीक गप कहै डेढ़ छियौ डेढ़ उराठ लाख मारै छी। रुपैआ बाप फंसा देलको होली चलि एलै तऽ ई सबटा होलिये मे ने बिकतो ई रंग अबीर फिचकारी ई सबटा बा जे तऽ छै ले ले से- तू बाबू छौ ने बेचिए। रे हाँ, हमे हमहूँ से हिसाब बात कहली। नहि बुझै छियै लोग गज बजा कऽ हमरा ठकि लेतै। किने बेर में एते पैसा बटुआ में बुढ़वा ले लेलको आ गेल हो तखनी बेटा पुतो के नहीं कहलकै तखनी बुझाइत रहे दू गोटा हिसाब आ घर में थेप देलियै आ जो बेचै ल। चारि पाली के पैसा उठलै सब हमे रंग जाओ बेचै लए जाओ। अबीर लगा देलियै। हमरा नहीं कहू थुथने झाड़ि देबै अपने कहलियै माय हमरा नहीं कहू। सुनली तो थूथने उड़ा दे ई बर्तन छोड़ा देते तऽ खेबै कोइ में। अरे मरा से कहूँ मगी वीर भेलै रे एके चमेटा देतियै तऽ वएह वएह हिम्मत नहि भेलै कहियो बुझली ने। मरा से झूठ कर वएह हिम्मत नहि भेलै आँट बहुत करै छै जे कोनो दिन हम मारबै। कथी? लेकिन नहि अहाँके नहि हम अपने गाल में धए लेबै। ओते औकात यऽ हमरा हाथ लगा के एक बेर देख लिअ तऽ। केकरा? अहाँके हम कहियो ना हाथ लगायब। पैर लगल छौ तेने हमरा सन हमर रहतियो ना कहि दै छियौ थूथना झाड़ि दै छियौ एकै दिनमे। जो हम नहि जेबै बेचै लए, जो जो तू अपने की कहबै छी, हम कनिया से झगड़ा कै लिए एहि रंग अबीर खातिर आ होली में मुंह फुलेने रहिए, ओना माथा ओना माथा ऊ हमरा लग यही यही माना रहती तू। हाँ? जेबो बेचै बेचै लए लए। हमरा लग बैठ रहली कि जबी बेचै लए। अच्छा my गे। हाँ। बेचै लए जाइ छियौ हम आ लोग जे एके ठिना सब मांगि लेतै जे एकेटा सब दए दे एके गोड़ा के दुआरि पर। हाँ। तऽ सब दए के चलि एबो ने। रंग आ ई सब दए दिया, ई दुनू डाली ना ना आबिया बड़ी नीक छै, तिलक में देबै। आ दाम लगेतै ओकर तऽ नहि देबै। ना के डाली के छोड़ के दाम लग डाली के लगा देबी, फेर कथी में जेबी बेचै लए लए कऽ? फेर दोसर अनबै। बकले लाला मुंह में घुर खरट गेलै, खरना लगा मारि कते देलै। मे बेचबै, कते मे? कते में? हाँ। ई टोपी दिहे 500 में। हाँ। ई सब दिहे 1000 रुपया में। ई 1-1 हजार गोटा। हाँ गोटा टोपी 500, ए रंग के ए ललका के लिए 250 बुझली। हाँ। एकर लिए 500। अच्छा। आ ई डिब्बा, ई डिब्बा छौ ने। ई एकरे समझाई तोरा इएह लए के जेतौ। ई दिया 250 में, ई दिया 200 में आ ई 1000 रुपया। आ ई अरे। हरियरका रंग छै, हैया देखी हे ई आगे हरियरका। माय कहली हमरा के 500। हिसाब पे ना आबै छै, अखन बड़ा बड़ा हिसाब करै छी तू, बड़का बड़का देखली? हिसाब। उठ ना हे गई, उठ ना ले ना कते ए बच्चा घर में ई बैठ के कचरा लगा लगा के हाँ। मोबाइल देखतो है के मोबाइल। सब दुआ हमरे पर लगल छै, हमरे पर हम चल रहा है रोड में बट खेली है घर जो ना में। उठ ना जो ना लोग चल जेते बाद बोन त लेतै के। चल जो ना अखनी बिकबो करतै, माथा चाटि के हमारी सब खा गेल। एको दही छोड़ा केहन गेलियै, कोन एकरा काल सवार छै, भूत सवार छै, पैसा के पैसा नहि बुझै छै, हर वखत गेमे खेलैत रहै छै। अरे ये के अरे बाहर न हो रे की बुझै हाँ की कहै छै भैया, हरदम तऽ हले करैत रहै छ। अरे जेकरा बड़ा ले, गेमो बड़ा ले, खेलै बैठ। छै। बड़ा ले हेरो कोनो जतन छौ तोरा बुआ, जब तू बुझै छी भैया के गुड़ बहरा गेल छै, लड़ल बुलल नहि होइ छै। ओतऽ कनिक साथी सब जरे गेम खेलै छलै आ बोला ले रह। बियाह काल्हि रहतै तऽ आइ कार्ड पहुँचेबही तऽ केना के लोग एतौ? रहने पहुंचा देबी, गेम ओरा धन पहुंचा देबी, पहुंच जेतै कार्ड। गेम ओरा जेतै, बियाह भइयो जेतै तबो कार्ड पहुँचा देबही ने? नहीं पहुंचा देबी, 11 तारीख के बियाह छै, बहुत टाइम छै। हेरो एकटा भाय एहन होइ छै ने भैया के हर कहल मानै छै, ओकर सुख दुख तोहे मतलब नहि ने छौ, तोरा खाली गेम प्रिय छौ, खोए भरि दिना तू गेम खेलैत रह। करै छै कि भैया काम करै छै कि? कहले जो दे आबी ओतऽ आबिया तब गेम खेलिए। कहै छै ने, कतऽ टाइम जाबै? लगिचा गेल छै, लिख देने छियौ सब चीज। गेम खेलेबै तभी दे आबै तऽ हम राखै छियै, बाद में पहुंचा देबै। कथी ले बाद में राखबी दे आबी? पहुँ- हेरो यहाँ 6 तारीख 7 तारीख के बियाह छी। ओतऽ रैंक सीजन घटल छै, आब अथी छै तू ग्रैंड जो मास्टर ई पहुंचेबै। कार्ड के दए दिहे बौआ, तकर बाद तू गेम खेलैत रहियै, हम तऽ अपने चलि जैतियै रे, एते कोसामत करितियौ, कहलियौ कतौ जाइ लए, 3टा कार्ड पहुँचा दे हमर साथी सबके छी। गेम भए देखा तऽ पहुंचा देबै। जो ने उठ ने तू, जो ने कहै छौ उठ ने, जो ने दए ने आबी जो। आ, लेकिन गेम खेला के आउ। ये दीदी और कया रंग लेबै, अबीर लेबै, पिचकारी एलै। हाँ, रंग हाँ। जाबै भैया, भैया रंग लेबै। लेबै बौआ रंग? और लेबै लेबै आज भैया रंग लेबै, ए पाली बेसी रंग लेबै, पौरा नहि कीन देन रह। ई रंग बेचै छै रे? हाँ पूरा रंग अरे ले बैठ रे, बैठ रे, कतऽ पठबै छ, कतऽ जाइ छी तू? तोरा तऽ अरे लै बा खाइ सब सिवा और कुछो फुरै छौ तोरा? गेल रहियै कार्डे देल अहाँके दोस्त के, बुझलियै ने, आब रंग वाली भए गेलै तऽ पौरका नहि कीन देन रहियै गोटी, तब कहलियै पाली पूरा रंग लए लेबै। तहने एकटा पुरिया, तहने 10टा पुरिया, तहने 5टा डिब्बा, तू बुझै छै पैसा कमबऽ पड़ै छौ जे ककरो बुझली? लिअ ने लगेने बाबा। ककरो नहि लगेने रहियै द्वारा पाली पैसा? लेबै पूरा लए लेबै। पूरे? हम्म। बाप रे बाप, जोरे लिअ जाउ। ने, लिअ ने तब लेबै और बोल जाय के छै। रंग बेचै छियै? कते नीक हाँ छै। रंग कथी पिचकारी। ले बोलो से गाम घर पर एते जे लए के एबै तऽ एहन एहन धिया पुता रहतै तऽ उजाड़ि ने देतै घर के। हम अपन साथी सबके देखबियै और सेफ्टी और सेफ्टी और लेबै और सेफ्टी। फर्स्टे बेचै छियै, कहाँ आबै छलियै कहियो? हम कहियो ना आबै छलियै, हमर साउस पठालकै लोर अथी गरीब फोड़ने गुरबा छै, फोड़ना गुजर मारि। काटै छै बेच के, नहि कोनो बात, लेकिन एते मन नहि बढ़ा, कनि अलगे लेकिन राख बाबा, आ ले घंटा के ले। बड़ थाकि गेल। नहि, और हमर सही साउस डालबै। बड़ रे, नोटिंग छै। दौड़ के जो पानि ले दे, उठ। पानि आनि भूखो छी। लागि गेल छै की पानि आनि कहू। छी। पानि पी लिअ, हमरो तऽ पानि गेलियै कोना गेलै छेबे लेबै ने करै छै, रंग। हमरो परिवार छलै, आब गेलै मौसरी तौसरी क्या खाय से लेबै? अब लेते वएह छोड़ा, हमरा एहि सबसँ नहि मतलब रहैया बुझलियै। बूढ़ सूढ़ आइ काल्हि जवान भए गेल, जवान बूढ़ भए गेल। से हमर तऽ बात साउस ठीके घर में कहै। बैसल छै, पुतोह के पठा। हे गरीब वहाँ जीवन छै पार लगेनाइ, गरीबी जीवन से बढ़ि के जीवन हे देख। अरे तेरी। अहाँ ले पानि आनि हम कहलियै शायद चलि गेल हेतै तोरे। चलि जेतै केना रे बैठलै तऽ लेबै बड़ प्यासल रहियै, एते रौद केहन टटरौआ रौद छै, थाकि गेलियै। यहाँ जर जमान भए कऽ बेचै लिए आबै छियै गाम गाम। यहाँ के घर वाला, यहाँ के ससुर साउस नहि यऽ? सैक छै, घरो वाला गेलै ओना टोल पर ताकली नहि भेटल, सगरे हम एना माथा चलि एलियै। भैया ले हे देखी, हे देखी, देखै छी करै छी केना कते केना नीक छै की। मन पड़ल बौआ? हो हो। लिअ न तऽ। यो लेबै, सेब ला लेबै। पूरे लेबै? आ कहै छै दुलारू छै भाय, छोटका भाय छै, देखै छियै लोल छै कते, खन हमरा मारै छै खन अपने आँखि मे मारै छै। 1000 2000 टोटल के भए गेलै अहाँके कएटा देना छै टोटल? खुदरा खान बात नहि करू, मोटबरे मे बात करू। खुदरा खान के कोन बात छै? हँ तऽ टोटल के भए गेल 4000। हेतै लाल हेतौ रे। ए पूरा ओरिजिनल सामान छै हमर। से बुझि गेलियै, लेकिन 4000 टाका कतऽ से लाबी? तोरा बुझि की पड़ै छै बियाह लग चाल छै गाड़ी मे? बौआ लए लिअ, हमर साउस साउस बड़ नटीन छै, खोरने खोरने मारि दामे मुल्कक कहै छै, सब दाम दुनिया के दाम राखि देने छै, यही पर बुझि पड़ैया तब नहि बिकत गाम घर मे। गाम घर मे बाजार से 2 टका खसा के देबै तब ने कोइ ले। 2 टका लिअ, 2 टका कम मे दए दियौ। एकर कते दाम कहै छै? छुटे छुटे कहू तऽ। 500 टका कहलकै। 500 टका कहलकै, 50 टका मे कोइ नहि पूछै छै उ डिब्बा। नहि तऽ ओरिजिनल छै तऽ राकेश कंपनी। हँ तऽ राकेशे कंपनी के लागि देने रहियो ने, प्रकार यहाँ डिब्बा रहे लागि देने रहियो ने। आ कहै छै 500, कदी एके साल मे बढ़ै छै। हे बौआ लए लियौ ने, मिलाइए के लए लियौ ने, आब अपने भेलियै सर समाज के आदमी सब, लियौ ने मिला कऽ। 50 टका दए दे, से हुंडे लए लेबै। कहै छै हमर ससुराल लड़ाइ करै छै, तकरा जल्दी जल्दी हेतै जाय। 50 टका दए के लए ले, नहि लेतै तऽ 50 टका मे देतऽ? नहि, 50 टका मे नहि देबै, हमर बुढ़िया खाइयो लए नहि देतै, तेहन नटीन छै। सबटा मिला के हे जे हम दै छी, पैसे नहि छै अखनी, विवाह लग चाल छै। कार्डो बाँटल जाइ छलै अखनी। पैसा घेरो कहैत रहै छै कोनो कोनो काम कऽ हे, ई लेबै गो, ई लेबै गो, आ कोनो काम ना। भैया एते पैसा यऽ एहिमे है नहि घाटा लगत यहाँके? वही पुरका के रेट से बुझियौ 50 टका ई फायदा दै छी यहाँके पुरका से रेट से। लिअ तऽ राखि लिअ, हमरा ले तऽ जो, ओहिनाते जो घटे राखि लागि आगे। गेलै आ बुढ़िया। जल्दी जो कार्ड पहुँचा जाके, जाओ जाओ। मिल गेलै, आब गो होली खेलबै सेब। तू आइए से चालू कए दही, आइए से। जाइ छियै, सेब के देखा देबै। सबके देखा दै छै उदाहरण सबके, अहाँ केना तहन सौंसे टोला धिया पुता के बिगाड़ के राखि देतै। माय बिक गेलै 100 200 250। मर्दाबा से पहिले हम बेच लेलियै। आइ बुढ़िया खुशी भए जेतै, आइ बुढ़िया एक गिलास हमरा भरि कऽ चाय देतै। जाइ छै देखै छै भेट जेतै मर्दबा तऽ संगे लए कऽ चलि जायब। ओ, एके हँ। अरे यथे यथे डाली लए के। हँ हँ हँ, की कहै छै? रहो, ई तऽ सामान के दाम तऽ ठीके देलियै जे देलियै से। हँ, ई रंग और के हेरो सबसँ बड़का बात तऽ ई छै, कहियो नहि बेचै छलै भरि सगरो, ई तऽ 1000 टका के डालिए छै रे। डाली। देखी पहिले केहन गढ़ाइ छै। बियाह हम काम देखे ने काम। आब कथी ले किनबै किताब? तोरा भौजी के तऽ लुरि छलो नहि बोलै के, खाली गाल बजबै के लुरि छलो। आब देखी एक पंथ दुई काम, जो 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 राखि आगा देबो करतै तऽ नहि दै के छै। आब भए गेलै डाली। बाप रे, खूब सपरलै आइए टा, एते उमर भेलै, भाग हमरा साथ देलकै, कतौ नहि सपरै छै, लेकिन आइ सपरि गेलै। जो जो जो। आइ भोरे से रौद में बेचैत बेचैत गामे गामे बेचै, कोई टोल में रंग नहि किनै छै। आब जाइ छियै घर पटिये ठाम, देखै छियै लेतै कि नहि लेतै रंग। एहि दऽ कऽ एहि दऽ कऽ ओहि गोरिया दऽ कऽ घुरि के लिए भरि गाम बेचैत बेचैत कतौ रंग के उपाय नहि चलै छै आ नहि कोइ लै छै। दुईटा बिकलै और सब फिचकारी आर ओहिना बाकिए छै। रंग लेबह? रंग ले जा जा, रंग अबीर। लागे छै घर पट्टी के होली नहि लागलै। रंग ले जा जा हो, रंग अबीर फिचकारी, होली छियै। कथी बेचै छियै? रंग अबीर फिचकारी, होली के सब सामान। ए घरे घरे बेचै लए आयल छी? हाँ। ना चलू ना, आउ ना अंगना। हाँ चलू। आउ, हमर देवर छै की, ओकरा खातिर की न पड़तै। अच्छा ठीक छै। बाप, रौद में तऽ घामि गेलियै, बाप रे बाप। बौआ ये, बुआ ये, बौआ। हँ भाभी। एने सुनू ना। की भेल कहू? देखू ने, रंग अबीर बेचै लए आयल छै, टोपी पिचकारी सब। ले ले, रंग अबीर सब कुछ लए गेल छियै। होली आइल मन बोराइल, देवरा मारे ला कनखी। है नहि मरै छै कनखी। ले बौआ, कुल लेबै ले। अरे तोरी के, ई के छियो रो? ई भाभी छै हमर। तोर भाभी छियो? हाँ, हम भौजाई। बढ़िया छो रो भाभी तोर, बड़ी बढ़िया। ए, एना ना कहिल बाजि जाओ। अरे बढ़िया व्यवहार छो, बोला कान लगे नीक बात ने कहै छियो। कहै छै दोसरे तोरा आँखि दिसा। दोसरे आँखि आँखि छियै कि नहि देखै छी, दह दिस ताकै छी। हाँ से छोड़, ई से दै छै केना से कह तो। एकर 500 टका गोटा। एकर 1000 गोटा देखै छै अपने मने हिरु हिरु होइ छै। तऽ फिचिंग ओकरे फिचिंग। ई चलतै एहि केना? मने एकर रंग के तान आ फिचिंग फिचिंग मार। माय ना गे। ना ना, कथी करै छौ? नहि बुझली, पिचकारी देखबै छियौ। बुझलियै, ओकर दाम कते छौ? 500। ओ तू जो आँखि देखने छै केना हो? पिचकारी के- आंगने एलियो तऽ हमरा उल्टे कहै छी आँखि देखना छ। ई कहू 5 टका दै छै। ई 50 टका के 40 टका के चीज के 500। ई रास्ता के माल सस्ता में। ए बड़ा 500 रुपया छै आ तब की कहै छै सस्ता भेलै। आंगने आंगने जे घुरे छै कोनो बात नहि छै तकर। ए तऽ के कहलक जाके बाजार में जाके बेचतियै? जाउ नहि लै छियै हम। बाजार में लोग ताकैत रहे छै जे श्याम लाल एतै ओकर सामान लेबै बाजार में, तऽ हम लए के जाइ छियै ठामे बिक जाइ छै। ये बुआ लेबै अहाँ? नहि नहि लेबै भाई, बाजारे से लेबै, छोड़ दियौ। बाजार में? हँ। यौ बाजार लए लिअ। आँय? लए लिअ। ओ हमर गप छी, अहाँके गप नहि, नहि। वएह छी, कहै मोन हेतै तऽ लेबै, नहि लेबै गप मोन हेतै कहै नहि छी। लेबै। लिअ, गप करू गप करू। बेसी उछलू नहि। हँ। लिअ करू। ये ने सुनू ने बौआ। कहू ने। बाजार तऽ जाइए पड़तै ने, आब घर एल छै तऽ लए लै छियै, की जेबै बाजार लै? ओ ओते महगा दै छै तऽ कनि सस्ता कर। हँ तऽ सस्ता करतै तऽ लेबै की, ओना केना लऽ लेबै? कहू ओते केना? महगा नहि लेबो, देखलियै ओ छोरा। कते में तोरा सस्ता बुझाइ छौ हमर सामान, कहि दऽ। अहाँके सामान? हँ। अहाँके सामान तऽ 300 मे महगा यऽ। 300 बेसी भेलै ने रौ? हँ, 100 100 रुपया मे देबै। तऽ सब ओते की करबै लए कऽ? बेसी लेबै हम। बेसी कम लेबै? नहि लेबै। ले ठीके छै। ये ने सुनू ने। दियौ। हम दै छी अहाँके पाइ, बुझलियै? ई ई जमे यऽ ने, जमे हमरा दऽ दियौ। हँ, दए दियौ, कते में लेबै? अच्छा, दए दै छी। ई बाप बाप, कते हम बुढ़िया गप्पा, बुढ़वा गप्पा, अंगने अंगने पागल भए गेलियै। हँ, लिअ। मुँह मुँह लिअ। कंठ सुखि गेलै, कोई खाइयो लए नहि कहै छै। हँ तऽ टोल जाउ ने अपन घर में खाय, पाइ लिअ ने, जाउ ने, नाखून रस्ता। 2000 यऽ ने? हँ, 2000। हँ, यऽ ने। आन्हर 500 छै ने दुइटा। जाउ। हँ, 2000 भए गेलै, आब हम जाइ छियै आब। कहियो पढ़ने रहियै कि नहि? पढ़ने रहियै क्लास क्लास। नहि भाई। गिलास गिलास की ई गुच्चा? अथी। गुच्चा जाउ। ए बा, स्कूले घुरि के भोरे जाइए चलि नहीं आबियै। भाई, आइए बी ए पास है, मैट्रिके में फेल छै। हँ हँ, चलू तऽ चलू। तोरा कम पढ़ल बुझाइ छौ रे? नहीं नहीं, तू तऽ पीएचडी आरो करै एहन बात नहि बाजियै के बाद। ए समझदार बाप के भुसकोल बेटा, जाउ। अहाँ बड नीक लेकिन छी। जाउ। बोला कानलियै ने? हँ। बड़ी नीक आदमी होते छी। होते। अहाँ भगवान अहाँके भला होबो। होते। जा ना हो, तू कथी लए ताकै छौ? जा ना आब। आउ ये। जा। हम तऽ बेच लेलियै सवेरे आ माय कहलकै जे नहि बिकतो आइ, तऽ हम बेचलियै एकदम पैसा तऽ हम मुल्क जाय हमरा। आब जाइ छियै, आब हमर परिवार गेल छै बेचै लए, ओकर बिकलै कि नहि बिकलै ओकरो से पुछबै। हम तऽ ओकरा से महग मे बेच लेलियै। वाह। ये अहाँ तऽ छियै। आरो? बिकाल। अहाँ कतऽ रहियै? हमरो बिक गेलै। बिक गेलै? एगो बाप कह भेलै। आइ माय आब कुछो तऽ नहि कहत। आब तऽ बड़ी खुशी, अपना आरके माय बड मानते। हँ, अहाँ हम ताकत रहे जे अहाँ भेट जेबै तऽ दुनू गोटा संगे चलि जेबै। चलू घर। हँ, घर चलू। अहाँ कते मे बेचलियै? आ, चलू ने, माय लए कहब तऽ कहलु कहब, अहाँ कहब, चलू ने। माइल कहबै? हँ। हमहूँ बेचलियै, देखो ने कते पैसा छै एगो। चलू चलू यार। हुनका पैसा छै। अखनी धरि एकोटा बेच कऽ नहि एलै हँ। आब की केलकै नहि केलकै तकर थाह नहि छै। एकोटा जे बेच कऽ एतै तब ने बुझबै कतेमे बिकलै की नहि बिकलै। ओकरे आरके टेंशनमे छी। अखनी धरि नहि एलै हँ बेच बिकनि कऽ। की करबै, टेंशनेसँ बुड़ि गेल छी। माय माय यै। ककिया छै कोन एलै? चलि एलियै माय बेच कऽ। चल एलियै बेच कऽ। चलि एलियै बेच कऽ। बेच कऽ एलियै? हँ, खूब बिकलै हमर, एकरा से पहिले बिक गेलै। आब हम बेच कऽ पानि पिया नहि गिलास। छै एलियै, डाली कहाँ छै? कोन डाली? आ बेचै लए ये। आ ओ डाली जाके सामान लेलकै तऽ ओ किनतौ ने। डाली डाली की केली? तऽ कहलखिन बेचै लए तऽ बेचलियै। मरे तोहर डाली कहाँ छौ आ रे? जे रंग किनलकै ओ एकरे दए देलियै, उएह मांगलकै। डाली ताली और सब? कहलकै सबके पैसा दए दे, चल तोरा लए ले। दे देलकै हुंडे। दए देलियै सब हुंडे हुंडी। कते में बेचली हुंडे? कहू ने, दियौ ने पाइ। हम बेचलियै। डाली नहि ने कहना रहियो ककरो है बेचै देखी ने लए। तऽ पैसा देखी ने, 2000 में बेचलियै, 2000 में। हाँ। 2000 में तू ए बेच? हाँ। बकलो 2000 में बेचली। डाली? डालियो लेलकै 2000 में। आब की करबै गौ बाबू? बकनाइ छै, 1000 के बकनाइ। तऽ हमर डालिए छलै हँ। तऽ आब 2000 कहलकै तऽ हम की करबो? कहलकै 2000 में डाली ताली सब ला दए देलियै। बकनाइ छौ माय, बकनाइ हम बकनर छै तू काबिल छी। तऽ नहि। ए बा। तू 2000 कमा लियै, हम 3000 कमा लियै। टिकली साइड ले जे लिपस्टिक लगा ले छी, तू काबिल भए गेली, हम बुड़बक छी। तोहू डाली दए देली, ओहो डाली दए देलकै। आब पैसो में की केना छी नहि, आब गाना तऽ दे हमरा, हमरा डाली के टेंशन भए गेल। ओ हमर ने चोकर छियै। हाँ, एकर छियै ई ऊपरका। हाँ। हाँ, हरियरका एक वाला। सए 200 3000। एगो 250 छै एकर गो। आ 3000 देलकै हमरा। अरे एकर गाना दे। पढ़ल लिखल छी नहीं है आ 3000 दे अरे छै। तोहर तऽ नौकरी बकलेला 100 में बिकलो। कोन एक 2000 से दुईटा छै तू ने 2000 छै। एगो बाप। ई तऽ 100 छै। 2000 देलकै my के, 2000 देलकै my, 2000। जल्दी पैसा ले, पैसा ले, हमर डाली न दिया, हमर रंग हम अपने कहै बेचबै। छलियौ कहियो। चल। बा। ई गजरा के दोबरा हमरा के घाटा लगा के। ये my के। जल्दी जो। पता छै आब सुंदर नहीं गाड़ी तऽ मारता उ। आँखि अन्हर भए गेल बुनै मे, एगो रंगो के दाम नहि छै डाली। कहलकै 2000 छै, कहलकै 2000। दुआ गुणा तैने। हमर डाली, हमर रंग जो ना, जल्दी जो, हमर सब गाना नहीं जो, ओकर पैसा दे। के मांगबै जल्दी ला। मांगबै, चल। आ अंगना में ओरहा डाढ़ी हम उठा देबो हम। आब की करबै तो बाबू गो, सेटा मिला के डालियो दए देतियै तऽ 7-8 हजार हेतियै। 250 के ई बेचलकै, 100 के ई बेचलकै। हमरा तऽ सुनाबै छै, हमरे भक चका देलकै। केना के हम की करबै आब, हम की करबै? जाइ छियै हमहूँ। डाली नहि देतै, ओकरा बापके डाली दिअ पड़तै डाली।